विनय कर्ण यूट्यूब चैनल आ फेसबुक पेज पर अपने के स्वागत अछि। जँ एखन धरि अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ फटाफट विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, एहि वीडियो के पूरा देखी अंत धरि आ लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। तहिना विनय कर्ण फेसबुक पेज के अपने सब फॉलो करी। चलू दर्शक मित्र, आइ अपने सबके राहत वितरण के एकटा अलगे किस्मक दृश्य देखा रहल छी। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 3 स्थित मकरी के ई देख रहल छी। ई केहन तरहक सामाजिक दूरी अछि। राहत लेबाक लेल बहुत रास व्यक्ति सब उपस्थित भेल अछि, मुदा एकटा कहावत, प्रभु ई केहन अहाँके माया, कतौ धूप कतौ छाया, एहिठाम के अवस्था सएह अछि। ई देख रहल छी अपने, सामाजिक दूरी के धज्जी उड़ायल जा रहल अछि। नेपाल सरकार, स्थानीय सरकार, रूपनी गांवपालिका के प्रतिनिधि, प्रहरी सामाजिक दूरी कायम करबाक लेल अथक प्रयास कयलो पर एहिठामक स्थानीयवासी सामाजिक दूरी कायम करबा में कोनो तरहक सफलता, सजगता के प्राथमिकता में नहि रखने अछि। हिनका सभक लेल सामाजिक दूरी से बेसी मात्र राहत लेनाइ छी। ई देख रहल छी अपने सब। विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने के स्वागत अछि। अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, कमेंट करी आ शेयर करी। नमस्ते। कोन कोन सामान भेटल, की नाम भेल? एक पॉकेट नून भेटल छै, 2 पॉकेट तेल भेटल। आधा सेर के इने के 2 एक सेर हुआ। दू सेर के। हां, 1 किलो दालि, 2 किलो दालि। कतऽ घर अछि? घर सुरक्षाकर्मी आ रूपनी गांवपालिका के जनप्रतिनिधि लोकनि सोशल डिस्टेंसिंग के मेंटेन करेबाक लेल हर संभव अपील केने छथि, प्रयास केने छथि। तकरो उदाहरण एहि वीडियो में अपने सबके देखायब। ई देख रहल छी, राहत लेबाक लेल लोक सब आबि रहल छथि स्थल में, जाहिठाम राहत वितरण भऽ रहल छै। दूर दूर से लोक सब आबि रहल छथि राहत लेबाक लेल और राहत वितरण के कार्यक्रम एहिठाम भऽ रहल छै। अपने सब देख रहल छी एहि दृश्य में। हे प्रभु केहन अहाँके माया, कतौ धूप कतौ छाया। एहिठाम देख रहल छी जे सोशल डिस्टेंसिंग के कायम राखल गेल अछि, सामाजिक दूरी के कायम राखल गेल अछि। ओहिठाम एक दिस सामाजिक दूरी कायम करबा में जे व्यवधान आयल अछि तकर दृश्य अपने सब सेहो देख रहल छी। ई केहन सामाजिक दूरी अछि। तऽ दोसर दिस देख रहल छी ई दर्शक दीर्घा, राहत लेबऽवला सँ बेसी दर्शक सब आबि कऽ एहिठाम भीड़ लगेने अछि और कतौ ने कतौ सामाजिक दूरी कायम करबाके जे सरकारक नीति अछि ताहि नीतिके फेल कराबऽमे एहि दर्शक दीर्घाके भूमिका महत्वपूर्ण अछि। स्थानीय सरकार, नेपाल सरकार, सुरक्षाकर्मी, जनप्रतिनिधि सब गोटा के अपील के बावजूद दर्शक दीर्घा सब जिनका राहत से कोनो संबंध नहि तेहन व्यक्ति सभक उपस्थिति राहत वितरण स्थल में बेसी भेलाक कारणे बहुतो ठाम सामाजिक दूरी कायम करबा में समस्या उत्पन्न भेल देखल जाइ छै। देख रहल छी एक दिस सामाजिक दूरी सेहो कायम रहल छै तऽ दोसर दिस बहुत रास लोक बैस कऽ राहत वितरण कार्यक्रम के अपन आँखिसँ प्रत्यक्ष देख रहल छथि। वार्ड अध्यक्ष, गाउँपालिका अध्यक्ष, कार्यपालिका अध्यक्ष, वार्डाध्यक्ष, जनप्रतिनिधि सब गोटे लागल छथि सफलतापूर्वक राहत वितरण होय। वाडा कार्यालय के कर्मचारी सब गोटे के प्रयास जे सफलतापूर्वक राहत वितरण भऽ जाय और संबंधित व्यक्ति राहत लऽ कऽ अपन अपन घर जाय, सभक उद्देश्य इएह रहल अछि। मुदा एहन तरहक दृश्य देखलाके बाद ई बुझाइए जे हमसब कतौ ने कतौ अनजान बनि कऽ या कतौ ने कतौ जानि बुझि कऽ सामाजिक दूरी कायम करबामे असफल भऽ जाइ छी, जकर दोष नहि गाउँपालिकाके देल जा सकैए नहि सुरक्षाकर्मीके देल जा सकैए। कारण ई छै जे हमसब अपना जगहसँ अपना स्तरसँ जे भूमिका निर्वाह करबाक चाही से नहि करै छी, जकर परिणाम एहन तरहक अबै छै। तऽ निश्चित रूपमे अखुनका विषम परिस्थितिमे अपने सचेत भेनाइ अति आवश्यक छै। एहि चीजके बुझि कऽ सबगोटे शिक्षित बनी और अहिना जे दृश्यमे देख रहल छी सामाजिक दूरी कायम करी, भीड़ भाड़के जगहसँ दूर रही, मास्कके प्रयोग करी, सैनिटाइजरके प्रयोग करी, साबुन पानिसँ हाथ धोबी, तखने हमसब कोरोना महामारीसँ जीत सकै छी, कोरोना महामारीके हरा सकै छी। एहि तरहक लक्ष्य पर सब गोटेके एकजुट भेनाइ आवश्यक देखल जाइत अछि। देख रहल छी एहिठाम सामाजिक दूरी के पूर्णतया कायम करबाक प्रयत्न कयल गेल छै। एहि राहत वितरण के संदर्भ में विशेष जानकारी देबाक लेल रूपनी गाउँपालिका के अध्यक्ष हरेराम यादव। रूपनी गाउँपालिका के अखन तलिक में आइ 2000 घर दूरी परिवार के आइ सकले एहिठाम 300 देला के बाद 310 एहिठाम एते मकरी में आइ रूपनी गाउँपालिका के 3 नंबर वार्ड में मकरी में 300 जम्मा 2000 घर दूरी के राहत वितरण भऽ गेलै। आब जे छै से अहाँके 2000 पहिलुका लॉटमे 2000 के टेंडर निकलल रहै, दोसर लॉटमे जम्मा 3000 के निकलल छै, जम्मा 5000 घर दूरीके हमरा सबके राहत वितरण करैके जे छै से एवरी लिस्ट आयल छै, संकलन भेल छै, ताहि हिसाबसँ देबै। बाँकी तेहन यदि आओर जेन आदमी सब अखुनका अवस्था तऽ एहन भए गेलै जे सबके सब पैघ थोक बन्द छै, आओर थपऽ पड़तै, तकर बाद तेसर चरणके हमरा सबके निकालबै। अखनी फिलहाल 1 नम्बर वार्डमे लमसम 300 वितरण भेलै, 2 नम्बर वार्डमे 300, 4 नम्बर वार्डमे 200, 5 नम्बर वार्डमे 430, 6 नम्बर वार्डमे 460, एना कए कऽ अखनी तलिकमे 2000 जे छै से आइके दिन तलिकमे वितरण भऽ गेलै। काल्हिसँ हमरा सबके काल्हि दोसर लॉटके पैकेजिंग देलाके बादमे परसूसँ जे छै से फेर जे बाँकी सब रहल छै ताहि सबके लेल राहत हमरा सबके पहिलो चरणके राहत सब 15 के जी चावल, 2 के जी दाल, 1 के जी खाने तेल, 1 के जी नून। एहिमे क्वालिटी मेंटेन कते कयल गेल छै? क्वालिटी ठीके छै, उसना चावल छै हमरा सबके। ई पहिलुका चरणमे हाफ बॉयल उसना चावल दाल रहे, मौसरीके दाल मिक्स दाल निकालल रहै, लेकिन सब जनताके चाहनासँ किछु व्यक्तिके जे छै से मिक्स दाल देल गेलै ओहिमे, लेकिन सब वार्डसँ कम्प्लेन आबऽ लगलै जे हमरा सबके मौसरीके दाल ठीक छै, मौसरीके दाल दिअ, तऽ किछु व्यक्तिके मिक्स दाल गेलै, किछु व्यक्तिके मौसरीके दाल गेलै। आओर खाने तेल सनफ्लावर तेल छियै, नून तऽ आयो नून छियै। आ चावल जे छै से फुल ग्रेडिंग चावल तऽ नहि छियै, फुल ग्रेडिंग अखुनका अवस्थामे बेसी संख्यामे चावल लेलाके बादमे 10% तऽ मिक्स रहै छै, लेकिन चावल भी बढ़िआँ छै, उसना चावल बढ़िआँ छै। अपने सब ई राहत वितरण जे कऽ रहल छियै तऽ देख रहल छी जे राहत वितरणमे सोशल डिस्टेंसिंग सेहो अछि, आ ओहिसँ बेसी तऽ सोशल डिस्टेंसिंगके उल्लंघन सेहो देखल जाइए। देखू कनि गाँव घर नीचा पड़ि जाइ छै उत्तर ओना बड़ा ठीक रहै छै, लेकिन गाँव घरके आदमी सब अखनियो एते बुझेलाके बादमे नहि बुझै छै, तऽ खैर लास्टमे छै। लेकिन राहत वितरण जे भऽ रहल छै, सोशल डिस्टेंस मेंटेन कए कऽ भऽ रहल छै, सामाजिक दूरी मेंटेन केने छै आ आदमी सब भीड़ लागि गेल छै, ओकरा सबके हमरा सबके नियंत्रण कए रहल छै।